तब राम खेलौन जी। हाँ, कहियौ ने। अपन वार्ड अखन केना चलि रहल है? लोक सबके प्रतिक्रिया हमरा प्रति केहन है? अहाँके नाम तऽ पूरा गाममे चर्चा भऽ रहल अछि। पूरा वार्ड में? पूरा वार्ड में कि एहि बेरके मुखिया जे भेलै ओहन मुखिया कहियो नहि भेलै। हमरो ई बात सुनऽ में आयल। जी जी। अरे काम हम लोग के कम नहीं न करे छियै, हैं? नेता छी नेता, जनता के सेवा करे छियै। जी, ई तऽ बात सही कहै छै। अखन के नेता सब कुर्ता पेन लेलक आ जनता के ठकैत घुरल। जी जी, ई तऽ बात होइ छै। हैं? ई तऽ होइ छै। विचार करब। जी जी। ककरो कोनो चीज के दुख नहीं हेबाक के चाही हमरा वार्ड में। अहाँ से मिलना और भगवान से मिलना बराबर भऽ गेल छै मुखिया जी। ई सब जनता खुशी से गदगद अछि। हमरा राज में कोई दुखी नहीं हेबाक के चाही, सबके बराबर के न्याय भेटक के चाही, बुझली कि नहीं? जी जी, अहाँके पूरा पंचायत में अहीं के शोर आ राज में अहीं के नाम हैत। ठीक छै। बड़ जाड़ होइ छै, जाइ छै कनिया कहबै एकटा चिरक भरा दे, अपना भरे लेने छै, हमरा एकटा छनहा दऽ देने छै, से बड़ जाड़ लगै छै। भरि राति जाड़ होइते छै, नींद नहि भेल जाड़ से, रातिमे भरि राति जगले छियै बुझियौ तऽ। जाइ छै कनिया कहबै एकटा चिरक भरा दे, की करबै जाड़मे। जा कनिया, कनिया आने सुनऽ तऽ। की भेलन बाबू? कहलक कि एकटा चिरक भरा दे ने, भरि राति नहि सुतल छियै जाड़मे, तते जाड़ भेल हमरा। सिरक भरा दे कहाना, बुढ़बो के की की मन होइ छै ने, सिरक भरा दे कहाना। की कहबह कनिया, भरि राति जाड़ भेल, जाड़ से थर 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 काँपै छलियै। आब की कहबह लाजक वाला बात, राति तऽ हमरा धोतिएमे पेशाब भऽ गेल। गे दैया, गे दैया, की ने ई बुढ़बा ई कान बड़ जाड़ होइ छै एकरा, धौआ है गाछ में सब आबै है, एकरा हम ब्लैंकेट सियला दू। भगली के भगला एतऽ से बड़ बुझै है कान, एकरा मन होइ छै हम अपने दऽ देबै एकरा, रे हम दै वाली छियौ आ तोरा हम कान ब्लैंकेट आनि दै छियौ कम्मर। की भेलै छोलनी लगे के लागना में खार छी? कैला ठार रहू, उ जे बुढ़बा जे है तकरा आब सीरक सिया दियौ, ब्लैंकेट सिया दियौ, और ओतबे के नहि गलैचा लगा दियौ, गाछी में से पैसा झरै है। केकरा बाबू दिया कहै छियै? नहि नहि, टोल पाका लोक दिया कहै छियै। आ बूढ़ वृद्धा भेलै ओहने बजरै, छोड़ू ने आब ओकरा बात के माइंड करबी तऽ होतै तऽ। हम माइंड नहि करै छियै, फेर ढौआ रहबाक चाही ने। अहाँके कथी घटल हब से कहू ने। हमरा तऽ बहुते चीज घटल है। तो हम मान देबनी, अहाँ टेंशन नहीं लो, चलो। ठीके है, लेकिन ई बुढ़बा बाप रे बाप जुलुम करे है। छोलनी लगे ओहि घर में जाबे? नहीं, लो रख के आबै छी। आओ। बेटुआ। हाँ भौजी। कथी भेल ह? की कहबो भौजी, ओते धन सम्पत्ति अरैज के राखि देने छियै, बेटाके पढ़ा लिखा के सब चीज कए देलियै, पुतोहु लाबलियै करि धरि कऽ घर, आ से पुतोहुके एकटा सिरक खातिर कहलियै से पुतोहु हमरा तते बात कहलक, तते बात कहलक, भगा देलक हमरा। एते नंगटी अहाँके पुतोहु हब, आँय? लोको के घर बिगाड़ि देते, एगो सिरक खातिर नहि भरा देलकै? बूढ़ वृद्धा जाड़ लगै छै, की भेलै? आ तब एते बात कहलकै, सब चीज अरेज बरेज देले है, आँय? बाप रे बाप, बाप दोसरो के पुतोहु सीख लेतै एकरे सवाल, आँय? हमरो सुनके घरमे बिगाड़ि देतै अहाँके। ई सवाल नहि केकरो कहियौ, बुझलियै? हे सुनू, कहै छी कि चलू मुखिया जी लग, मुखिया जी सब इंसाफ कऽ देत, जतेक के समस्या रहै छै ने सबके सॉल्व कऽ दै छै। आ अहूँ चलू, हमहूँ चलै छी। हेतै भौजी, चलू मुखिया जी लग। चलू। हेतै भौजी, चलू। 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 रामखेलावन जी। जी। एगो पुरवारी टोला में जे थाल होइ छलैया। जी मुखिया जी। आ से ढलान वाला रोड बना देली ने? बाप रे मुखिया जी, ओहि पुरवारी टोला के जे हाल छल, ओतेक टांग गड़ि गड़ि के महिला पुरुष जाइ छल। अहाँ जे बन ढलान करि देलियै से बाप रे बाप, सब लोक नाम लैत रहैया। एकदम बढ़िया है। अरे सरकार के पैसा जे अबै है जनते के विकास के लेल। नहि नहि, एकदम अहाँ जी जायज बात कहलियै। आब ओहिमे जे है से जनता के पैसा है, जनता में लगा देलियै। जी जी। ओहिमे हमर की गेल? की गेलै? अरे हम जनता के सेवक छी। हैं? जी जी। अखन तऽ सब नाम ले है। एकदम सब नाम लै छै। अच्छा तऽ मुखिया जी हम जाइ छी, आ दोसरो एगो काम अछि। ए कतऽ जाय जाय अहाँ रहै छी करे धतूरी के। ए मुखिया जी नमस्कार। नमस्कार नमस्कार काकी, बैठू। बैठा। की बात? हे कथी कहियो बौआ, एकरा जे दुख है, पेट काटि काटि के बेटा के पढ़लकै या लिखलकै या पोसलकै या पालन पोषण बियाहो कऽ देलकै। से तऽ हम जनिते छियै। हाँ। हाँ। आ उहे पुतहु एकरती सीरक मंगलकै या जार लगै छै, एगो एतने टा के खेत देखलियै खेना। हाँ। आ तोय लागी जे ओहि सीरक ला एकरा बात कहनी कहलकै या से की कहू। ठीके कहै छै मुखिया जी, हमरा बड बात कहनी कहऽ लगै। पेटू जी अपने नहीं कानू, देखियो। नहि, ई तऽ बात अहाँ ई हमरा मुखिया में एहन घटना हमरे वार्ड में बहुत दुखक बात छै। कोनो भी वृद्ध के, चाहे बच्चा के चाहे महिला के ऊपर अन्याय होबऽ नहीं देबै। की कहै छै अहाँके ओ सिरक देत कि नहि देत? नहि कीन देतै मुखिया जी, हम 2 बेरी कहलियै मुखिया जी, नहि कीन देलकै। भरि राति जाड़ से मुखिया जी थर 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 काँपै छै, धोती में पेशाब भऽ गेल मुखिया जी। कही भौजी तू ही। हाँ तब ठीके कही। अब हमरा सब बात जते बीती ही ने, एगो एक बात हमरा कह जाइ छै, गे भौजी एते बात कहलक आ एतने तीमन देलक आ एतने दालि देलक, हमरा खाय तक नहीं दैत रही। अब एते दुख दै छै ने? हाँ। एना करू तऽ चलू तऽ। चलू चलू एकरा घरे। चलू ना। बेटा पुतोहु दुनू से बात करै छियै। अच्छा मुखिया जी हम जाइ छी, हमरा बड़ काम यऽ, अपने देख देल जाउ। जाउ अपन काज करू, हम जाइ छी हिनका सब जाइ छियै, प्रणाम। चलू तऽ, चलू तऽ अभी ठीक करै छियै। आइए ये बड़ी जे अहाँके सैलरी उठत ने। हाँ। तऽ हमरा नाक मका बना देब, देखै छियै कते छोट है। ए ये नाके में के कैला कानो में के बना देब, अहाँ टेंशन केला लै छी? के दैया के दैया, ई कते नीक छियै। लोक के मरद कुछ आनि कऽ दै है, आ हमर मरद तऽ जे कहबै से आनि कऽ देतै। के नहीं नहीं, कहू तऽ हम कमाइ छी केकरा ला? अहीं ला कमाइ छी ने। हाँ से तऽ हमरे ला कमाइ छी। अहाँके है के दर दुनिया में, एगो हमही टा तऽ छी ने। जब बुझबे करै छी अहाँ तो यो कहै छी कीन देबै, कीन नहि देब तऽ? ठीके है, कीन देब के? हाँ कीन देब। खुदरा रे खुदरा। ए मुखिया जी प्रणाम। प्रणाम प्रणाम। की बात? मुखिया बाबू छा प्रणाम। प्रणाम प्रणाम। खुदरा जी मुखिया। ई हम की सुनि रहल छी? बाबू अहाँके एते कमा खोटा के एते जे है से अरैज देलक, आइ बेचारा के जाड़ लगे है, अहाँके कनिया 9 ढकिया के बात कहलकै है, हमरा मुखिया होइते ई नहीं भऽ सकैया। हे नहीं नहीं मुखिया जी, पैसा गाछी पर से झड़ी से अपने कहू तऽ कतऽ से हम सिरक भरा दिए? आरो लोग गांव में बूढ़ है कि नहीं? ए तोरा पैसा न है? नहीं नहीं, 2.5 लाख 3 लाख के मोटरसाइकिल चढ़ल लेल पैसा है, घर वाली तोहर जैसे हफ्ते पीछो महीने पीछो जैसे सोनार के दुकान में जाके सोना बनबै छौ ते लेल पैसा है, आ बाप एगो सीरक मांगि देलकू हँ जे जाड़ से थर थर कपैत रहै छै, जाड़ बढ़ि गेल है, तऽ ओहि सीरक के लेल तोरा पैसा नहीं हौ। एना कर, घर खाली कर, ई घर ई बाड़ी सबटा पेटू जी हमरा नाम पर कऽ देलकै हँ, आर हम एकरा एगो कथी 10 गो सिरक देबै, आ जे घर में रहै छै ओहि घर में मार्बल बिछा देबै। हाँ मुखिया जी क्या देलिए है ना? हाँ चल खाली कर दुनू प्राणी, जल्दी कर। ठीके कहै छौ मुखिया जी, कह देलकौ। घर तू मुखिया जी के नाम पर कर देले बाबू। आइए ई की बाजे है मुखिया बाबू? की बजी जे सही से बजी है मुखिया बाबू। ये हमरा तो डरो लगिए। सुनू ना मुखिया साहब, गोर लगे छी, माफ कर दू। हाँ मुखिया जी गोर लगे छी, माफ कर। अरे हमरा की गोर लगे छी, गोर बाबू के लागू। गोर लगे छी बाबू, गोर लगे। अब एहन गलती नहीं होता। सब टाई के कमाल है पेटू जी। नहीं ई बात तो सही कहलिए मुखिया जी। अखनी देखियो मुखिया जी कतेक पैर पकड़े ले दुनूटा। हाँ ई जे बुझि लेलकै आब घर द्वार जे लिख देलकै मुखिया के नाम पर, आब अखनी अपने आबै। सुन कहै छियै तोहर बाबू हमरा नाम पर किछु नहीं लिखल कह, लेकिन हम एकटा बात कहै छियौ, बढ़िया से सेवा नहीं करबह तो ओहो भऽ सकैए। ताहि लऽ के नीक से सेवा करब बापके, सब संपत्ति तोरे हेतौ। बाबू चल तोरा हम अभिये सीरक कीन के आनि दै छियौ। हेतै बुआ चल। सीरक कथी बाबू, नया डिजाइन के ब्लैंकेट कीन देबो तोरा, बुझला ने? हेतै बुआ। चल बाइक पर बैठा अभिये चल। अतबे नहीं बाबू का अपना मन पसंद का ब्लैंकेट कीन दो। जा ये पहिने क देने रहितो त कते मजा आबैत, एते खेला होइत। अब जाय छी, चल बाबू चल बाइक पर बैठ। नमस्कार मुखिया जी। नमस्कार नमस्कार। चल कनी बढ़िया से सेवा संस्कार करबे। मुखिया बाबू चाय पी लेतिन न तो जाय। अच्छा ठीके है, चाय नहीं चुकते हम पीने चलिए। ठीक छै चल चल। ये दैया कते नीक बुद्धि सिखा देलकै मुखिया बाबू, कह दिमाग नहीं छलै हमरा आर।